फ्रेंड्स, तो आज बहुत ही जबरदस्त वीडियो आ रहा है, जिसका वीडियो रोस्ट करने जा रहा हूँ उस सिंगर का नाम है गुड्डू राजा जी। तो इस वीडियो को शुरू से लास्ट तक आप जरूर देखें और ये वीडियो में बहुत ही मजा मिलने वाला है। इतना मजे मिलने वाले है कि आप लोग हंस हंस के पागल हो जाएंगे। घर छोड़ घुसबो हठ तो हटसबो हठ तो हटसबो हठ तो हटसबो घर छोड़ घुसबो हठ तो हटसबो। एक काम करना, तू घर का दिल घुस भी रोडे में चुमा ले ले, ये तो कोई तो बर गई तो हम ही रे तोरा जे दे हम कह लेबे, बाकी बात बाद में समझे के। पहले तोरा बाहरे में चुमा ले, घर घुसे कोई जरूरत नहीं। आगे बता और की करे विचार में ही तू करिहा कोने आगे जमते मोहल्ला पूरा मोहल्ला के ये छोड़ी जमते पूरा मोहल्ला। हल्ला चिल्ला नहीं करिए, बाकी हल्ला चिल्ला करबी तो पूरा मोहल्ला के व्यक्ति जते हैं जुट जतो, कौन जुट जतो ऊपर से नीचा तक सब पकड़ के ससार देतो, समझली? तो खातिर ज्यादा हल्ला चिल्ला नहीं कर और चुप्पे चोरी जे है जते जे चीज करे सब चीज के छोड़ रही। और आगे बता, आगे तोरा सबके प्लानिंग की चल रहल छो? मेहनत से के तोरा पटलियो तोरा खातिर हम की किन के कते मेहनत से तोरा पटलियो। अच्छा एक बात बता, की की कली खेत में कोदार करे गली की माई ढोल गली की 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 कली जे मेहनत के के एकरा पटली? पहले ई बता दे, की की कली जे एकरा एते मेहनत लागलो पटवे में, की कली पहले हमरा बता आगे। सही जत हम सबटा उड़लियो जहिया से छोड़ी तोरा पीछा पड़ली। एहन एहन छिनार छोड़ी पीछा पड़बी ने तो पैसा के बात दूर इज्जत एहन धजिया मरतो बेटा, तोहर कहानी खत्म भए जेतो। पैसा इज्जत के की बात करी, एहन घटिया छोड़ी के साथ में तू छबे कली तो पैसा इज्जत तोरा कुछ बचतो? पहले ई बता हमरा, अगर शरीफ लड़की कोई साथ में रहती ने तो कुछ कहियो वाला बात रहो, लेकिन तू घटिया लड़की ई एक नंबर के छिनार हो, तगड़ा पीछा पड़बी तो पैसा इज्जत कुछ बचतो? पहले बता तू हमरा। कर बेटा तू अपना औकात में आबे गली, लास्ट में घूम फिर के गोल राउंड करे इज्जत पैसा सब चीज बुरा दिली। अरे खीर कार और छिनार छोड़ी पीछा तू पैरे गली, आखिर तोरा मुंह से लास्ट में वह बात निकल गलो ने कि बनबो तोहर बोर के। हाँ जो और दोनों मिलके एक दूसरे को ओकरा तू मारी आ तोरा ऊ मारतो, जो अब जिंदगी बस आगे जिंदगी और जे करे को कर, आ तोरा हम कुछ कहबो जो अपन जिंदगी जी ले तू। हेलो फ्रेंड्स, अगर आज का वीडियो आप लोगों को अच्छा लगा होगा तो आप मेरा वीडियो को लाइक कमेंट और शेयर जरूर कीजिए। हाँ, अगर आप मेरे चैनल पे नए नए आए हैं तो चैनल को सब्सक्राइब और बेल आइकन जरूर दबाएं। और आज का वीडियो हम यहीं समाप्त कर